के भक्त मैया से विनती करै छथिन आ कहै छथिन, हे बेटा बेटी ले मैया ई काज करबै। जय हो। और कौन काज? यहाँ से माँ के बेटा छियै ने, माँ के बेटा छियै ने यौ। अरे आवाज नहि अबैया। अरे सुनील भैया, एक एकटा एकटा बात कहू, अहाँ सब मैया के भक्त छियै कि महिषासुर के भक्त छियै? हमरा तऽ बुझा रहल है महिषासुर के भक्त सब छै। मैया के कि महिषासुर के? मैया के। मैया के भक्त सब एना शांत भऽ कऽ नहि बैस सकै छै, ओ महिषासुर के भक्त भऽ सकै छै। यदि मैया के भक्त छियै तऽ मिठगर मिठगर थपड़ी बजबाक चाही कि एक बेर चाहब जे आगू से लगे पाछू तक दुनू हाथ उठा के कहल गेलै ये जे माँ के दरबार में वही होते हैं सुपर जिनके दोनों हाथ होते हैं ऊपर। क्या बात है। एक बेर दुनू हाथ ऊपर कली। मैया के जते भक्त छी सब आदमी। की माता बहिना सबके लाज होइ छै? की माता बहिन के लाज होइ छै? मैया रानी के दरबार में कोनो लाज शर्म के बात नहीं छै। कहल गेलै जे केलहुँ शर्म तऽ फूटल करम, तैं लऽ के कोनो शर्म नहीं करबाक छै। किछु कालक लेल मैया के जयकारा लगाबी आ मैया के भजन में झूमी आ कहबे, हे बेटा बेटी ले मैया ई काज करबै। आ ताली बजा के भैया, हे शेरा वाली, मेहरा वाली, फलहा वाली मैया खाली लाज रखबे। हे पलहा वाली मैया खाली लाज रखबे। हे बेटा बेटी ले मैया, बेटा बेटी ले मैया ई काज करबे। हे सखरा वाली, उच्चठ वाली, सखरा वाली, उच्चठ वाली, ताली बजा जा, हे बलहा वाली मैया खाली लाज रखबे। हे बलहा वाली मैया खाली लाज रखबे। हे बलहा वाली मैया खाली लाज रखबे। बलहा वाली मैया की जय हो। क्या बात है? हम सब धिया पुता हम हमाया, हम सब धिया पुता हम हमाया, आहन कर पैता करत के दाया, आहन कर पैता करत के दाया। हम सब धिया पुता हम हमाया, आहन कर पैता करत के दाया। आ बेटा जखन कतबो पैघ भऽ जाइ छै ने तऽ मैया के लग ओ धिये पुता रहै छै, छै ने यौ? आ ताली बजा कऽ, हम सब धिया पुता हम हमाया, आहन कर पैसा करत के दाया, आहन कर पैसा करत के दाया। हे मैया नैया भव सागर सपार करबै, मैया नैया भव सागर सपार करबै। हे सखरा वाली, हे उच्चठ वाली, हे सखरा वाली, हे उच्चठ वाली, हे बलहा वाली मैया खाली लाज रखबे। हे बलहा वाली मैया खाली लाज रखबे। कहीं कहीं ताली बजा कर झूमे सब आदमी। अरे आचर तन में माँ आहन केलो, आचर तन में माँ आहन केलो, तोर उठा कमा दूध पिए, तोर उठा कमा दूध पिए। आचर तन में माँ आहन केलो, तोर उठा कमा दूध पिए, तोर उठा कमा दूध पिए। हे माई बेटा के रिश्ता विचार करबै। जय हो मैया। भक्त मैया से कहै छथिन, हे माई बेटा के रिश्ता विचार करबै। ताली बजा कर बलेश्वरी मैया की जय हो। ये भैया पाछू वाला भैया, अहाँ सब पाकिस्तान में नहीं छियै यौ, ओ सब चेयरमैन साहब सब छथिन। हिंदुस्ताने में छियै ने? अहूँ सब मैया के दरबार में आयल छी। एक बेर झूम के भैया ताली बजा कर, हे सखरा वाली, जय हो। उच्च वाली, जय हो। बलहा वाली मैया खाली लाज रखबै। हे बलहा वाली मैया खाली लाज रखबै। हे बलहा वाली मैया खाली लाज रखबै। क्या बात है? आहो। जय हो फूल बाबू। आहे। जय जय हो। राज राजेश्वरी बुढ़िया माई, राज राजेश्वरी बुढ़िया माई, श्री श्री शरण हमें श्यामा माई, श्री श्री शरण हमें श्यामा माई। राज राजेश्वरी बुढ़िया माई, श्री श्री शरण हमें श्यामा माई, श्री श्री शरण हमें श्यामा माई। हे स्वर साजल सुनी लग आवाज रखबै। हे स्वर साजल सुनी लग आवाज रखबै। ताली बजाओगे। हे सखरा वाली, हे उच्चठ वाली, जय हो। हे सखरा वाली, जय हो। हे उच्चठ वाली, जय हो। हे बलहा वाली मैया खाली लाज रखबै। हे बलहा वाली मैया खाली लाज रखबै। हे बेटा बेटिया मैया, बेटा बेटिया मैया, ई काज करबै। हे सखरा वाली, जय हो। हे उच्चठ वाली, जय हो। हे बलहा वाली मैया खाली खाली ताली बजा के। बलहा वाली मैया खाली लाज रखबै। हे बलहा वाली मैया खाली लाज रखबै। बलहा वाली मैया खाली लाज रखबै। हे बलहा वाली मैया खाली लाज रखबै। हे बलहा वाली मैया खाली लाज रखबै। बोले दुर्गा मैया की जय हो। और चाहब कि एक बार जोरदार ताली होना चाहिए भाई सुनील कुमार साधु जी के लिए।